रौद कऽ देलकै तो देखै छियै ट्रैक्टरके हम देखै छी तऽ हमर माथा गरम भऽ जाइ मरके वाला मर्दवा अपने तऽ चलि गेलै विदेश आ जे फाँटमे पड़ल छलै से ट्रैक्टर उपरले रहि गेलै आ बिगड़ल है कथी कम है कथी लूज है कथी टाइट है ई ट्रैक्टरके हम बुझबै कि मिस्त्री बुझतै आ एकटा घरमे एकटा मर्दवा नहि है बौआके छोड़ि आ ओ नंगटिनीके मुँह देखैत हमरा बौआके किछो कहऽके इच्छा नहि होइत रहै कथी करू ट्रैक्टर कनि बनवा देती तऽ कनि चलबो करती ड्राइवर रखतियै कनि काज धंधा होतियै खेत पथार सब ठीक करती आब ककरा कहू ओकरा कहै छी बा बाप रे बा कते गर्मी है मन तो गर्मी से गरमा जाए धधा जाए ये बौआ ये ठीक बा बौआ ये कतऽ छियै कनि आउ ने पानी प्यास लागि ये ये बौआ सर हमरा घर वाला केला खोजै छी आ अहाँ अठीबा बौआ छियै हम अठीबा बौआ के बजेली ना आ कैला ओकरा हल्ला करै छी से अहाँके कोन काम भऽ गेल हबे कथी अहाँके घर वाला मात्र हमर देवर नहीं है हमर साई के भाई नहीं है तऽ नहि बर्दी और कहऽ वाली तो घर में है तो काज लगे तो बजेबे नहीं बौआ हाँ भौजी, बेसी आने तऽ की भेल पंच जकाँ लड़ हमरा से कौन? हम अहाँके बजैली ओ आबि के हमरा ताना मारैया ताना मारे कथी माँ के ए, करै पटर पटर से ठोर चलियो ठोरे काटि देबो हम जाओ अहाँ अंदर जाओ जो तो जो अहाँके कोनो काम नहीं बुझाइ दुनू जना ने चक्कर चली ओहि दुआरे तऽ ए, इहो ए। भी हक घर में। देखी चक्कर चली, तो थप्पड़ मारू ना। हे भगवान क्यों न गलत सोच है पापी नी ढोंगी नी कहीं के। कथी कहबे भौजी कार्य आदमी कार्य बुद्धि रही के तो कहूँ कथी कही कहली कथी ई जब हमर फाट में जे ट्रैक्टर पड़ल है हाँ। वहाँ नहीं रहतै कथी बिगड़ल है कथी टाइट है कथी लूज है कनी मिस्त्री के बजा देती तो ओकरा ठीक करके चलैतियै ने बात तऽ सहिए कहलियै हम कते दिन सोचै छलियै आ फेर कहै छलियै अपने मन से कहिए कि भौजी के तब कहूँ पिता नहि जाए नहीं से बात नहीं देखियो ट्रैक्टर जे बनि जेतै तऽ एकरा ड्राइवर राखि लेबै अपने धान बोझा ढोबे में काम लगतै कि नहीं हमरो काम लागत तऽ नहि हाँ कनी मिस्त्री के बजा दियो ठीक करा दियो मिस्त्री के हाँ हाँ ठीक है अहाँ यहाँ रहू हम मिस्त्री के लेने अबै छी जतऽ से मिले खोजने अबै छी होत जा बढ़िया मिस्त्री आनब होतै। फेटिया फेटिया नहीं फेनू आब ट्रैक्टर बनि जेतै तऽ ट्रैक्टर में ड्राइवर राखि देबै कनि मनि कमाइयो लेबै साई के कमाई से थोड़ी पुगै है आ तऽ घरवाला घरवाली दुनू के कतौ न कतौ से कमाई पड़े है केकर है किस्मत ढीला हम ओकर टाइट करबै आयो आय ओहि लऽ ट्रैक्टर ठीक होता है तऽ एहि लऽ कऽ बीज छोड़बै छियै आ ओहि लऽ कऽ नट कसै छियै दुए हजार आय आ पर्स में एखने मारा छाड़ने है हे, पर्स में है हाँ एहि पर्स में। सब काम तो बढ़िया जगह जनी छौ ना तऽ कहते तोरा मने कहते भुसकल छियै हैं से आये ठीक होक चाही दिमागो है तक में कोनो खाली ने हाँ। तो दिमागो के कस देता हे हाइट कम फाट जाता हे हाँ जाइगो ट्रैक्टर हमर काम है बिगड़ल आदमी के ठीक करत ए हाँ? मार दे आदमी के नहीं ठीक करे के है ट्रैक्टर के ठीक करे के है अरे टाँटी वाला तऽ उहे भेलै ना आदमीये के सामान रहै है ना हाँ हाँ। आदमी के अपन पाट पुर जाए वाला सामान नहीं ट्रैक्टर ट्रैक्टर के सामान देखो यह ट्रैक्टर है ये ई लोहा वाला ट्रैक्टर है लोहा वाला है पुरान लेकिन इंजन बड़ तगड़ा है हाँ ये अभी ये ट्रैक्टर हम कते बनेने छियै बनेने छो ना हाँ जब आदमी के बजाओ पैसा के बात करती अरे बात भौजी ये फूला भौजी है बात घर में जाके बजाबा ना है हमर भौजी बहिर ना है बुझला ना सुन लेते हैं से भौजी हाँ ए फूला भौजी या या आबै छी आओ देखली मिस्त्री चलि एलै हाँ आँय हम सब छियै मिस्त्री कहू कता है नट टाइट करा के आ मिस्त्री कम आ मॉडल बेसी बुझाइ छै ई ओहन बात नहि बात ए भौजी ई भेल बड़का सलाई रेंज हाँ। आ ई सार भेल पिला छोटका हे, मारबौ नाक पर खून बन दबर फेंकतौ तऽ सुनी ने हे मिस्त्री जी ई ओ कते दिन से पड़ल छलै की तऽ ओ कनि क्या? बना दियौ ने कोन मछान पर पड़ल छलैया आँय? छाय नहीं मतलब गाड़ी बिगड़ल है ए, गाड़ी पड़ल छलै हाँ। तऽ बिगड़ल उगड़ल कुछो नहीं छलै हाँ। आदमी चलाबऽ वाला नहीं भेलै ने तऽ रहले रहले नहीं खिया जाय है कुछो। हाँ। से है स्टार्ट नहीं भेल के स्टार्ट कुछो फूटल है आ से तू जानबो हो ना मिस्त्री जानते कि हम जानबै देखो तऽ देखो तऽ ककरा टाइट करऽ के है गे माय गे हम गिरबो कर कहाँ कतौ है हो आय देखी ना ओतै छलैया कोनो भूर कहाँ देखाय भूर हो ना नोट होते ढिल्ला ए तो नट दे ढीला तो नट के कसब पड़ते यौ ओहि माह से डीजल चुबै है ओहि माह से ओइ महाता रे ओहि मुँहे कहै है ओहि मुँहे जाउ तऽ हम एतऽ से कहै छी हाँ कहियौ देखा दियौ आ सुनो ना ई पंचर बंदी की नहीं बनि जेतै जमे कुछो बनि जेतै ये ओहि माह देखू ने डीजल चुबै है टप टप दानी। हाँ ओहि दिन देखने छलियै। रे ओहि मुँहे कहलकौ हां ओइ मुँहे या देखी यही पकी ना। हाँ यही पा या ना का भूर हैया है रा अइयो हैया। हाँ हाँ ए कोई पठिया से कुछो नहीं होए वाला हो तू अपने से देखे ना मार दे का आगे। हमरा से बेसी तगड़ा वो मिस्त्री है, हम नट कसबे करै छियै खोलै छै ई लौटे के जाए होते एकरा जे है ना ई लान ये बिगड़ल बल्कि नहीं वही माह से शायद चुअै छलै डीजल। क्या लीटर डीजल भरले सब चू चू के गिर पड़े है टिकबे नहीं ये है बिगड़ल एकरा खोल। ऐसे तो दांत टूटबे नहीं करते उ नोट के ना खुलते बढ़िया निकाला ना। यही में से चला हम औजार निकाली नबका औजार दूरे तेरी तो काम होते तो नबका औजार नहीं निकालते भौजी के ले हां खिल गेले खोल दी थका खोल ये ओता ना ये ओइ पार कहै छी ओइ अगाड़ी मुहे ओइ साइड कहै रे ओइ साइड ई वाला नोट बुझाइया ई हे भगवान ई आ मेहतरी जी ओइ पार मुंह पकड़ली मुंह पर घुमै चुआई आंख में टेटर बांधल है नीचा में घुसू ना नीचा से देखत है कि ऊपर घुसी तरफ घुसता ओइ ओइ ओकरा से नहीं हेतै अहाँ घुसू ना। हम केना घुसियै हम बड़ी मोट के छियै। आँ आई में त बड़ी मोट के भूर छ भ गेल बड़का भूर द कहै छियै। हां उ दोसर भूर ऐसा ऐसा देखियो ऐसा ए भेट गेलै कत तो देखाइ ना हो कत ई जे तेल तेल भीजल देखो त ई। हां यह है ओइ में पता लगाब कत फूटल देखो पूरा भीजल है ई वाला। हां नीचा घुस के पता लगाओ ना। रुको अथी नहीं लौटे। हां ई नट है ढीला भ गेल नट। हां ई नट है ढीला भ गेल ये ला वही में डीजल जाय है। हां यही आप बीमारी पता लगा ले भौजी आप ठीक बात है। देखियो ई ई नट है कनिका यौ उ नट नहीं ओइ साइड के नट लूज है। ए रे छोड़ दाही ट्रैक्टर जमे ठीक है हो एकरे नट हो लूज भेल एकरे नट टाइट क दे एकरे नट टाइट कर ए ए मुंह से बाहर के बोलत कथि मुंह से बाहर के बात बात जे मने से बोलै छ ओइ मुंह से ओइ मुंह ओइ मुंह से ओइ कूद के अबै छ छोट जान था कोनो हड्डी टूट गेलै तब मिस्त्री के काम में उहे रहते नहीं करता है नहीं करत आय त नहीं करो नहीं पड़ता है। 5000 रुपया ल के आउ तकरा बाद हम ठीक जाब यहाँ से चुपिया रहू पहले काम करके तारे तब न ढोवा के बाद है तब नया सामान हम केना लगा है पहले ढौआ देबा तब ना। अच्छा नया गाड़ी में नया सामान लगे भो। हां तो यानी हट ई नोट जे है बड़का ई बड़का नोट जे चेंज करबै ना त अहाँ के 2500 रुपया लगतै। हाँ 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 2500 ये वाला छोटकिरमा चेंज करतै त 3500 3500 छोट छोटका के बेसी महंगा पड़ी 4000 पड़े। हाँ हाँ 4000 भौजी एकरा से ना एकरा से सामान लू लिस्ट बनवा लू बुझलियै सामान बाहर से अपने आनि लेबै अहाँ खाली सेट क दू। हां त सामान ले बाहर से त मिस्त्री के बाहर से अहाँ के अन्ने छियै ना बाहर से। हां त कइले हम सामान सब ल के आयल छी पहिले ढौआ निकालब तब अहाँ ऊपर से बेसी कमीशन खाइ छियै। अच्छा हो काम करब ला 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 गर्मी बहुते ठंडा मंगाब ने जा जाओ एगो ठंडा ये एकटा तब जैसे नोट नहीं खोलला आ ठंडा मंगा देबी ते गर्मी आते त तब नहीं दिखाई है हैं तभी तो चुप छे कथि बेच है जरा फ्री में ही काम कर मंगा दै छी मंगा दै छी मंगा दै छी मंगा दै छी अहाँ काम करू मंगा दै छी मंगा दै घुस तर तर ने घुस घुसबा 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 हम मरतबे ने करबै तो घुस ना त खैया छ पारा जका पेट बढ़ा लेने। अरे हम रहबो तखन न नीमन काम होतौ ले ओइ ओइ साइड घुस। हां लाबा बढ़िया जे सूती नहीं बोलू शर्ट में लागे भेस्ट में लागे ए मरते काई के आयल गिट्टी है तो कथि बालू ध दियो कथि खोलिए हो ले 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 ये इधर ना। हां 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 ई भ गेल भ गेल भ गेल मार स्टार्ट करो त पंप मार दे पहिले पहिले पंप मार। हां पकड़े है पकड़े है पकड़े है पंप मारा जल्दी से। हां मारे चाबी चाबी वही में हेतै त कोन ढंग के आदमी छियै चाबी वही ने राखि दै छै जल्दी से स्टार्ट कर ना। ठीक भऽ गेलै। सेल्फ वाला है की? हाँ तऽ स्टार्ट कर। ए ए एहिमे धैल है या एहिमे है, एहिमे छलियै। ला स्टार्ट कर, हट हट, भाग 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 कर कर, कहाँ हो यो? कर ना। यह समस्या छलै। ये तऽ स्टार्ट नहीं होय है। तऽ पंप तऽ कते निमन लगबे कर रही है, तऽ आब कथी चाही? एक बात यार मार दे। हाँ हमरा पंप से मतलब कि स्टार्ट होय स्टार्ट मतलब। कइने रह। स्टार्ट करा, स्टार्ट करा। नहीं होय है। तऽ नहीं होय है तऽ हम नहि कुछो कर, तोरा 50 रुपया दऽ दू, हम जाइ छी। है बनले नहीं है तो कहाँ से? केना ने बनल है, सबटा बनल है, ओकरा चलाबे नहि अबै है। अहाँ चढ़ के चल। हम केना चलबियै? हम मिस्त्री छियै ना, मिस्त्री छियै ना। जी देखाबे में कथी जाए, मेहनत थोड़ी लगे जाए। चाभी लगेतै, एना करतै आ ड्राइवर तो सब। कइने है ना। हमहूँ नहि कयने छी। हे ये हमर ट्रैक्टर के सब कुछ खोलि देने छियै आ एतऽ केना छी चलि आयल? चक्का सेहो ले आनली टायर खोलि कऽ। के आनि लेलकै? अहाँ सब की दुनू? हाँ नहीं आबी सरिया बकरा सबके, एकरा सबके खोला मात्र अभी खोल खोल के छिड़िया देता, नहीं सेट करो अभी। आ भाई गेलै हमर ट्रैक्टर के सब कुछ खोलि। हाँ तऽ कथी हमरा खोलऽ के जिम्मा है तऽ कथी हम लगाइयो देबै? तो बना बना देबै तऽ लगा नहीं देबै अहाँ? तऽ लगबा वाला दोसर मिस्त्री के लगतै 5000 अलग से। देखी कहाँ छलै कथी? खोले के जिम्मा है। हमरा शुरुए से डाउट छल एकर दुनू पर, ई मिस्त्री नहीं ओरिजिनल। नहीं जाओ भागो तो। है तऽ ढौआ लाउ ना, छोड़ दे दोसर मिस्त्री। ढौआ लाउ ना तऽ। कोन ढौआ? हैं? कुछो कैला है ने ढोवा ला। आ ओ तऽ काल जे नट खोललियै या पंप मारलियै या उ तो हमहूँ मार सकै छी, इहो मार सकै। तऽ कैला बजलियै हमरा सबके? अपने मार लेके चाहिए पंप। ठीक करला बजली, ठीक चल भाई, कैली। चल। आ ये सुनू ना कतऽ वनी हमर ट्रैक्टर के जे सब कुछ खोल के छिड़िए ने से सेट के करतै? हाँ यहाँ के अपना साइबर चतुर चला के बीच में टोक मारे तऽ छोड़ि देलियै। ई। जा चल आ ये दिन से नहीं बजायब से कहि दी। दूर कैला बजाब हम अहाँ सबके? हाँ हे हम के बजैने चलू छलियै। दूरा पर ओतऽ नहीं तन कहि दै छी। देखऽ में तऽ ठीक छलै, हमरा बुझायल बढ़िया मिस्त्री होतै। अहूँ पर विश्वास नहीं कर सकै छी, हम अपने नहिरा से मिस्त्री बजेबा। जाइ छियै मकरा के। भौजी एक तऽ हाली कोनो काम नहीं रहबिया, कोनो काम करहु गेलियै ई सारी मिस्त्री सबके वजह से फेन हम फँसि गेली। हे बंगो पता चल हमरा दूरा पर ओतऽ सब सामान खोल के छिड़िया देन कोरही बा। चल कहै छै ने, चल हमरा दूरा पर। वा वा रे करू छ कहि दे रे चल। छपा गेली कतऽ ने सकैया के फँसि गेली। रे रे कोरही बा रुक बरन झट्टे नहीं तन सुन की वाला हम कथिया धरा कहि दै छी हम। हाँ